बथुआ के सागा तै पर नबका भात, बथुआ के सागा तै पर नबका भात, आ नहीं तोर बई सागो कक्का मौगी मरतै लात, नहीं तोर बई सागो कक्का मौगी मरतै लात। बुढ़िया छै ललकोरी आ खाय के मन है छै साग, बुढ़िया छै ललकोरी आ खाय के मन है छै साग, आ एतै खेत हर नीर ढोराबा जइहे जल्दी भाग, एतै खेत हर नीर ढोराबा जइहे जल्दी भाग। अरे पहले साग तोड़ न, एतै खेतहरनी तब न भगे के है, ए कि अखने भाग जाइए। खेतहर खेत वाली जे एतौ तो बुझलिही तेरहो करम क देतौ, तेरहो करम। आ हमरा बुढ़िया लेकिन फरिया लेबै हो, फरिया लेबै। लेकिन कक्का। हाँ बौआ। एगो बात कहिया। की कहै छै? अरे हमर बहुत अखनी नया नोगताय रहै, आइ ओहि बेचारी के गोरो है भारी, त साग खाय के मन भेलै तें दुआरे एलियै हन तोड़े ला। लेकिन तू एहि अवस्था में की कऽ रहल छह हो? आइ ई बात हमरा समझ में नहीं आ रहल हन। की कहियो बौआ, हमरो बुढ़िया के है कन रो। कथी रो? हमरो बुढ़िया है कन पेट से। गजबे तू बात करै छ, गजबे बात। जा आई हो ई उम्र में जे है कनिया तोर गोर से हा, गोर भारी है कनिया के। हो रे आई तोरा हंसी है बात पर किया लग गेलो? अरे हंसी नहीं लगतै, एहि अवस्था में लोक जे एहन व्यवस्था नहीं करै है जेहन तू कहै छह। सही में तोर कनिया के गोर भारी हो? हो रो। आहि रे बाप, तोरा किया आश्चर्य लागे है कौन? हमरा हंसी है बात सुन के लगै है। तोरा तो ओनाहिते हंसी लागे कौन, हमरा शौक सियंता नहीं। आय हमरा बुढ़िया के शौक सियंता नहीं से धिया पुता देतै। रे त क्या गो धिया पुता है? आय रे कहाँ बेसी है कौन, 11 गो है। आ भगवान कृपा से ई बर्मा आबि रहल है कन। बाप रे बाप, 11 गो पहले से आई बर्मा आवे वाला है। हाँ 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 बुझियो क्रिकेट टीम तोरा बनावे के है की? हमर my मरे से पहले पता हो बउआ। हाँ। की कह के गेल है कन? हमर my कहल के बउआ कनिया के ऑपरेशन तू नहीं करे ह, जे एतो तकरा आबै दिहक, कथी ला ऑपरेशन करेब से कह के गेल है हमर my. तो हम कथी ला my के बात काट दिए? तू यहाँ कहता सरकार एक तरफ कहे है कि जनसंख्या के कम करो, मात्र 1 से 2 बच्चे को लो, आ तू तो है 12-12 गो जे है बच्चा के तू जे पूरा पूरा पर लागल छ। दे मैया दे मैया, यहाँ त त मोदी तब तोले था, यहाँ त मदावा था दी तोले, दे मैया दे मैया मदावा त पागल हो दे। है के चा गए के कह छ पागल है? तो तोरा छौरी है। आय ये अपना सब के देख के हंसै है बुझक। हो तत्ता तू तोले लालू थाद चला चला लू आइ गए ताती त बेद तू ला तोले ला। आइ गए त साग तोरे छै त तोरा की जाय होकर? दे मैया दे मैया तत्ता तोले अब बुढ़वा तोले दे मैया दुनू बतावा पागल हो दे। किया बुढ़वा का शौक नै साग खाय के? आय मैया दे मैया पागल हो देले दुनू। देखी ढोरबा कना बाजे है छौरी तोतरहिया। ये तो रहिए गए इधर आ ना। आ तो हमने दादी तोला ना आना आना तो ना साग गए थाद हमें तोले लाइल। हम त अपना बहू के चलते तोड़ रहलियन साग, तू त लाइल हो ता तोले ला मैया दे मैया तातियो त दे नहीं भेटल दे मैया दे मैया। है दांत फाड़बा के साग तोड़बा, दांत तक है से फाड़ने है कन। बुढ़वा तू तोरैया के अतरज लगै है। किया हम तोड़ब ना अपना बुढ़िया ला? हां त बुढ़िया त भेज दे तू ला दूध तली। ये तोतरैया तोरा पता है कक्का के घर वाली अखनो जे है गोर भारी है हुनका, तै दुआरे साग तोड़ै है, लड़कोरी है हिनकर कनिया। ओ त हंसने ने दांत निकल जेतो बाहर। अभी बत्ता होतै तही है बुलबा हो देला मुंह में दांत नहीं है, आ दांत हम बिया बेला। चुप ला ना चुप ला। आ हमरो कनिया के वह हाल है। दे मैया दे मैया, हमरो कनिया के धिया पुता है नहीं ते दुआरे ओकरो मन कलकै साग खा के तोरा तनी अच्छो लो दे। अरे ढरबा अच्छो ने लो दे दे मैया दे। अरे ढरबा की अरे ई छोरी कन्ना करे है रे तखन से हंसने हो कनाय अपना आई ठीके बात न हंसै है ऊ कथी हंसै ठीके बात आय रे तू आई उमर में उमर ह तोर जे चचरी पर जाए वाला आ अखनी तू कचरिए खा रहल हन तै दुआरे हंसतै नहीं लोग। आई उमर में लोग जाए बंदी करा दे नसबंदी क क आ तू बच्चा अखनी तक दैते छ की कोन बात है ओता दो बुलबा ते बताओ ले वो चुप ले अखना चुप ले बोला ना वो किया कहियो को भेल तोरा की लागो दे मैया बुलबा ते दाली मत पाइ दे देला आ बुलबा होय दे मैया देखी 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 छोरी के तक ठीक है कोया काका ई उमर जाय तोरा जे धिया पुता लिए वाला नहीं ह। हम खिसलौनी तोहर छियो गे खिसलौनी हां से तखन से हमरा खिसले नै छै तनी तलम तला ना बुलबा हो देला बुलबा में जाता धाली तोलेला बिया आइला दा। हां हां बुढ़ारी में गिढारी नहीं करेला जाय छी हम गिढारी नहीं करब त की करब दे मैया तेना दमन की थौली थ थमते तेन ते तम के गे। ठीक है कोया कोया तू खिसिया छ हो किया खिसियाउ नै हां अगर मजकुआ छै रे मजाकुआ न आई उमर में धिया पुता होय त आदमी के आश्चर्य न बुझेतै कथी के में आश्चर्य हां हमरा घर में धिया पुता होय कन हमरा बहू के होय धिया पुता त तोरा के कथला छाती फाटे हो कर हां एते एते धिया पुता नहीं लिए के चाही बुझला की ने लोग सब देखते त की कहतै जे बुढ़बा अखन तक जे धिया पुता जकर घरबाई दैते है। ओ त तेना थमते थे जरा थमते तनी मोदी थमने ना थमते रहो ना थमते दे तू ना चुप अब मौगी ना दे खोइछा बना लेलकै या बने बने रे आय बने बने तू सब अपना अपना बहू के साग तोड़ के दीही आ हम न दिए रे आय ओहन अवस्था में ते ना हम साग तोड़ के ल जाइ छियै ई बुलवा ना पागल हो देले हो हम दुनु तत्ता हो हां गे हम पागल छियै कहै नै है का दिमाग नहीं अखन जे सोशल मीडिया के जमाना है लोग जे देख लेता त पट सही जे है कैमरा लगा कर रिकॉर्ड कर लेता वीडियो वायरल कर देता। हां कर दी कर दी ककरो हम बाप के कमेल खाइ ला जाइ छियै आय ककरो त जाइ छै दूरी पर मांगै ला रे से हमरा कोई कुछ कहत हो तू ना ना थम दुत्ता आमने बियाबा बुढ़िया त थमदा हो काका ठीक है कहै अब जे ई अवस्था है व्यवस्था ठीक नहीं है अब नसबंदी कम से कम करवा दह काकी के ना अखन नहीं करेबै। हमर my के हमर my वचन जे the के गेलै ओइ के हम पूरा करबै पूरा। जाइ छियै गहूम के देखै ले नहीं त साग तोड़नी सँ सबटा गहूम के धानि के राखि देतै एकटा गहूम नहीं हुआ देतै नहीं जे देख रेख करबै से सबके लगै छै पेट में आगि लागल रहै छै एकरा फसल बुझै छै जे दोसर के फसल की छियै हैं सब धानि धुनि के राखि दै छै। देखो त हैं गे मे एतो आर में धानि देलकै हन आ काल्हि त धांगले नहि रहै आ सबटा गहूम के लगै छै जेना सबके अखाइन के राखि देलकै हन। आँय बेलाजी सबके करतै लाज शरम नहि भेलै। देखो आ अखनी आइ गहूम के पटहा कऽ देलकै हन अखन तऽ जे छै से घोघाय लए फूटै लए बाकिए छै फसल के ने आँय गे मे देखो तऽ तीनू के पहिले देख एक एगो जे छै से भागे गेलै तऽ बहुत खराब होतै। तोरा लाज शरम नहि भेलौ जे हमरा गहूम के एहन के धांगि देले हन बेशर्मी। हे ताती अभी तुरंत लिया हां त खेत में तथी तल लिया तू थो न तल लिया हम तो अपने तम्मी नहीं है हमरा तू थोते हम थतलाल में दाने थे तथी है तो अत बित्ता जमीन थे वहां पर तो था गे चुप रह गे तोतरा हियातै ने 10 बीघा हिनका खेती छै 10 बीघा खेत रहितौ रहे त एतऽ जे छै से 2 दिन पर दौड़ती है गे तोतरैया बास त हेबे ने करछौ ससुरारि में तू तब आबि के हमरा गहूम के धान देलक हन तेना ल दे तेना बोले थे चाची तो आइ त हिनका शरम नहि होइ छै सुनथि जे बूढ़ भऽ कऽ तब जे छै से गहूम के धांगै छथिन दोसर के जजाइत नहि छियै। है हम कहाँ जजाइत में हुल्लू अहाँ गहूम में कहाँ हुल्लू है त हमरा गहूम में न रहथिन त की अपना गहूम में रहथिन एकर शरम होइ छै हिनका। हम त आइ मटर में छलु हम अपने जे मे के हमरा आँखि रहि के आलू के फाँक रहे हन बात बाजै छथिन बूढ़ भऽ कऽ झूठ बाजै छथिन। है एने सुनू त बौआ अहाँके त लाज शरम होबाक चाही जे हमरा गहूम के एना के धांगि देलियै हन अहाँके गहूम के जेना के अखाइन देम धांगि देम तब की हैत अहाँके दिमाग में। काकी हमरा बहू के गोर है भारी त ओकरा साग खा के मन भ गेलै तें दुआरे चलि गेलै अहाँ के खेत में। बहू के गोर भारी य त हमरे गहूम के अहाँ खा लेले अपना खेत में आगि लगाओ गो बज्जर खसाओ गो आ दियो गो आनि के जे छै से बहू के शौख मेटा। आ कक्को के बौलर कोरी है एकरो बेचारी के जे है सागे खा के मन भेल। हमरा बारे में क्या कहै छी हमरा बारे में क्या कहै छी? हिनको जे छै से बोक है, हिनका शरम होय के चाही। बाजार में खेत में एलखिन तोड़ेला, बाजार में त मुलकन साग बिकै छै, खरीद के आन के दथिन ने बुढ़वा के खाइला। शौख में आगि धरबै ला एलखिन हमरा गाँव के गे मे गे मे। हे ए त किया बाजने छी तखन से? केना हम बाजने छियै? बुढ़ारी में हमरा बेइज्जती केने छी अहाँ सब। बुढ़ारी में त बेइज्जती न आब हेतै जे जाइ छियै पूरा गाँव के साँझ में सबके बैठार करबै आ तीनू के जे छै से नाम आइ लऽ के बोलेबै, सबके पंच के आगू में तीनू के ठार करबै तभी फैसला। काकी अहाँ कथी ला पर पंचायती के फेरा में जा रहली हन? आइ आइ ये साग सनक चीज तोड़ लेलियै, शौक के चीज है त की भ गेलै? हां सही आगि ने धल होइया, बज्जर ने खसा होइया। ताती तंते दोसर गहूम के है ना खा जे छै से कहे गे मे गे मे। कतेक हमरा ओहि ट्रैक्टर वाला के हमरा जे छै जोताई के पाइ लागल हन, ओहि बिच्ची के पैसा लागल हन, एक बेर पटवन कैल हन तै में लागल हन, खाद में लागल हन, केनी पैसा लागल हन। आ तब देखो त ई गहूम के दासा सौसे धाइ के राखि देलक हन। ई निर्लज्जी, ई निर्लज्जा पेटता मर्दावा, ई चटीवा, पूरी बछड़ा। गाड़ी दे पड़ियौ अहाँ। नाही बाल बच्चा के पोसै में दर्द होइ छै, कष्ट होइ छै, तनाही फसल के उपजाबै में छै से दर्द होइ छै। हिनका करते लाज विचार भेलै, शरम भेलै? हां हिनका खेती में दर्द होइ छै, साग के पछे में दर्द नै छै हमरा। जे हमर साग के खुदा फाड़ के रख देबे। गे मौगी कोनी बुढ़वा तो से छौ तू ये ले। ई छौ से कह के देखो त। आ हा हा तू नै तखनी से हमरा ये जा बेजा बात ही मौगी कह रहल हन। इनका घर में साग तोड़ के भांगो दल को हम आ तब तू बदल आली। इनका घर में साग तोड़ के की देख से के क्रिया हो, से के क्रिया हो मौगी के उठा के तेहन के बजार दी जरा हमरा तू पलंग पर रखने रहा। हमरा तो पटक देबी गे। ये मौगी तू हमरा पहचान ले बढ़िया से नीचा से ऊपर तक। हम छियै 7 गो हमरा बेटा छै, 7 भैया के हम my छियै। हमरा पटकबी केहन केहन कत जे छै से हिम्मते नै भेलै। की भेलै? हमरा देख के मुड़ी गोइ भैया के my ई मौगी तें ने हम गुबदी मारने छी आ हम नै कुछ बाजै छी आ तू बाज गे ना फरफर। बाप रे बाज। ओकरा बारे में त बहुत बात सुनने छियै। बहू के समेट ले, बहू के समेट ले, नहीं तो बाप रे बाप बहुत बवाल भ जेतो। पटक दो, पटक दो। हां के मौगी गई गई के भंगा नहीं ना ले गए। हम पटक दे छी छन्ना के पटक दे। मौगी के 7-7 गो बेटा है, दंतार नहीं त बुझली। हां 7 भैया के my है। ई नहीं कि दोनों प्राणी के वध बाद क दवा के बुझला, तै दुआरे नहीं ले पंगा, नहीं त हमरा क देतौ नंगा। एक रति बेशर्मा सके शरम विचार नहीं छोड़ नहीं सकै छै। चलू आज जा चाची गोर धरै छी आई बात के वापस ल लियौ। हां हां पर पंचायत में बैठैयौ अहाँ। दो लाख। हां सही कहि रहल है। अरे साग वाला चीज छलै तै दुआरे आबि गेल छलू तोड़ै ले। हमरा पते नहीं रहे जे अहाँ 7 भैया के my छियै, नहीं त एहन गलती होबे नहीं करतै। की काका? हां हां ठीक छै कहै छी त आज जे छै से हम छोड़ देलै, पहिला दिन रहौ तें छोड़ देलियौ, लेकिन कभी जे छै से कहियो आ पकड़ लेबै गहूम में त छोड़े वाला नहीं छियौ। समझ नहीं होत अब गलती। हां नहीं होत चाची, ताती दाई ठीक है तू रह आब हम चल लियो। हां ठीक है जा रह जा हम हो अबै छिया। देखलियै सब्सक्राइबर बाबू कते बड़का बात भ गेलै, छोट सन बात ल क देखियौ कनी हमरा घरवाली के मन भ गेलै बथुआ के साग खा के आ से एलियै तोड़े ले, ओहि के चलते दुनिया के गैर बात हम सुनि लेली। ताहि दुआरे लोक सब कहै है कि शौख में सोहारी आ केला के तरकारी, सएह बात हमरा भ गेलै। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन त हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै।